बेटी तोरा गोर लगै छै बेटी। मम्मी जी, हम बड़का भारी पाप केलियौ गे बेटी, गे तोरा दुनू के अलग केलियौ। कथी भेल ग से? हम घर से अलग भऽ गेली। केहन पुतहु हम चुनली से हमरा घर से मारि पीट के बैला देलकौ, एको रत्ती दयो नहि लगलै जे माय होत। मन तऽ लगै छल रौ। आयो टीपा भैया। हाँ। विदेश में नीक से कमेलक कि नहि? कमाइ धमाइ तऽ बढ़िया भेलू है ने। हाँ। पैसा घरे पठेने छियै, आब सीधे घर कोठा घर छनबी की। हम सब तऽ यहाँ से फंसले छी, कहाँ गेलियै विदेश? अरे एकटा बात कह तऽ। हाँ। अरे हमर माई कोनो अता पता लगलै कि नहि? ओ भौजी धाम घूमऽ गेलै ग, बुझला? अभी तक नहि बुढ़िया लेकिन एलक। अरे एते दिन के धाम घूम के हमरा बड़ टेंशन भरल माई के लागी। ए चल, कोनो बात नहीं। कखन एतै, कखन से इंतजार करै छी। गोर लागै छी भैया, हम जइए तऽ साँझ में भेटबा। ठीक है, जो अभी ता साँझ में है कि हेतै, हेतै। सन्ने सब अन्य छियो। हेतै, हेतै। लग अच्छा, ठीक है ना? हाँ, अहाँके केना है? हमरो ठीके है। चलू, बढ़िया से चलि एलियै। घर एलियै लेकिन खुशी महसूस नहीं भऽ रहल हमरा। कथी भेलै से? आइ माय जे रहितै तऽ कते खुश होइतै माय। की कहै छियै, माय अयबे नहि केलै। हम बहुते पता लगेली, नहि भेटल माय। आब अहाँ टेंशन नहीं लू, हम चलि एली ना, हम खोजबै मायके, जतऽ मिले हम खोजि के अनबै। अच्छा ठीक है, चलू। दुलहिन धीरे धीरे चलियौ सासुर गलिया। अरे सार, हमरे साली देखल छल तोरा बियाह करला। ए तोरे बियाह से नजर रखने छियै तोरा साइड पर। ए सार, आब सारू बनि गेले। हाँ। चल, कोई बात नहीं। गप सरक्का होइते रहते बुआ, कनि चलो घर। हाँ काका, करू अपन, अहाँ सब अपन काम करू। सासुर गलिया हो। काका, भैंसुर। ओ दान दहेज में कथी सब देलको? ये बेचारा जे सकल के दिल के बढ़िया दिल देलको है ना? कोई दिक्कत नहीं छै। अच्छा ला, कोई बात नहीं, हम नीक से कह रहा। जो बुझाई के देखिए, जो नया नया कनिया है, बाहर भीतर की केना देख लिए जो। चल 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 चल। तब तब की? अपने से राति भर रहती तऽ कते नीक रहते ना। रहि जाओ ना। रहि जाओ। हाँ तऽ रहि जाओ। बाहरी मन से कहै छी, भीतरी मन से तऽ होइत तऽ कखन चलि जेतै ई सब। अहूँ केना बजै छी? आब नया नया कनिया दुल्हा भेलै, रहतै अकेले? कनिया से पहिले हमर बहिन है, बुझलियै? पड़ोसी है तैसे कथी गे, कते देर मुंह झाँपने रहबी? ले ना, देखने है सब चीज तो कथी। हाँ, तऽ केना है देवर जी? ठीक है। हाँ तऽ आब बैस। ये भाई गे, आब हम तोहरे गोदी में उठा के धरियौ आय? नहीं नहीं, कनिया अपने चढ़ जेतै। ले, नीक से रह। चल चलो, अपना सब चलू। नीक से रहब दुल्हा राजा। जाओ ना कि हाँ, रहे के कते प्लान नीक है। है। ले, नीक से रह, कुछ होतो ना हमरा कही। बिना बुझली हे? कोई कुछो कहतो हमरा कही। चल, बाप रे, के कथी कहती ये? चलू। कहते तो मुँहे फोड़ देबै। देखलियै, अहाँके हम अपन बना के रहली। हम कते सुंदर लागै छी ने? हम तऽ खुशी छै, शादी भऽ गेलै तऽ। अहाँ तऽ स्वर्ग के परी लागै छी। I love you. भैया, भैया। हाँ। चला ना, बाबू हल्ला करे। बुढ़वा कभी तक काम पड़ि गेलै। तो काम है तो हल्ला नहीं करता, चला ना। चल, हम आबै छी। दुनू भाई बहिन देखे में एके रंग, बंठा बंठी। हेलो, हाँ पठिया, हाँ हेतै। नहियो नहियो कते पाइ खर्च भऽ गेलै, कते बचलियै, आब की करबै? हाँ बाबू, कथी भेला? रो बौआ, सुन ना। हाँ। रो, पाइ तऽ बहुते ऋण कर्जा भऽ गेलौ। हाँ। जे आब पैसा के की केना करबै? अभी तक कतू भेबे नहि करा, तू पैसा के की करबी या नहि करबी से कहै छ? नहीं नहीं, बात ई छै, देखी, तोरा नहीं कहबो तऽ ककरा कहबो? आ हम कतऽ से फरिएबै ते ऋण कर्जा जे से छै। बियाह के गेलिए घर में, हम अभी चल जाओ विदेश। अरे बात छै जे सुन, हे रे हे रे। हे, तू अपन बात राख, तू अपने पास। थोड़ा जी भगले, एके दिन में बदल गेलै। और बुढ़वा कर्जा कर्जा कहे, हम अपने कतऽ ध्यान है? अरे मुँह न माना। अरे चलो, सुन बा भौजी, भौजी। कथी भेलै? भौजी। कथी भेलै? कनिया कहाँ है? कि माय कनिया के तो हम नहीं देखलियै बाहर निकलैत। भाई कत्ता गेलै बिला गेलै तऽ से तऽ हम किया ने गेलियै? देखू भौजी मजाक नहि करू। हे भगवान, हम कैला अहाँ से मजाक करब? हम नहीं देखलियै कनिया के। तऽ घर खा गेलै भाई कत्तो भागि गेलै। गे माय गे, कनिया कतऽ चलि गेलै? बाबा बाबा कत्तो भागि गेलै बुढ़बा। कथी भेलै बुआ? कनिया नहीं घर में। कथी? कनिया घर में नहीं है। रे ओते कर्जा छै कतऽ भागि गेलै कनिया? तू कर्जा पे नहीं आवा कल से कनिया नहीं घर में। बहुत हम केना हेतै कनिया? तऽ हम की करियो? तू कहली पाइ दा नहीं कह, तू कनिया दा हमरा नहीं कह। हाँ बाबू, घर में नहीं कनिया, कतऽ चलि गेलै? सातो नहीं कनिया? नहीं है। कतऽ चलि गेलै यार? भौजी केना टाट टूटल है के तोड़लकै? रे तोरी के माय गे, ई टाट ई टाट के तोड़लकै रे? नहीं मालूम हमरा। हाँ बुझ गेलियै हम सब सत्यानाश बौआ रो, हमरा नहीं रे वही भूर देने भागि गेलो बुझाइया कनिया रे। रो आब की करबही? हे भगवान, केहन जोरे बियाह कऽ लेलकै, इज्जत के तऽ धजिया उड़ा के धऽ देलकै। कनिया कतऽ गेलै? अरे भागल तऽ हमरा कथी कहै छी? घर में नौटंकी लगा के रखने हो, केहन कान से बियाह कऽ लेलकै। कथी बर्दाश्त करिए हो? बोला फेर के बियाह के चल तेल उड़ देले चलिए तऽ केना बर्दाश्त करिए? हम कहलिए भागि गेलै आइ हमरा पूछ के भगलै। सार तोरा कहने रहियो रे ओकर खानदाने खराब छै, नहीं कर बियाह तऽ सार बियाह कर ले। देखा हमरा कुछो नहीं चाहिए, हमरा कनिया चाहिए। तोरा कनिया चाहिए? हाँ। तोरा हम एते हटलियो डटलियो तो तू तो आते लगी आई के बाद ओकर नाम ले ले हमर लग, बुझली कि नहीं? जो जता मर भीतर भी भाग जो भाग। आ बियाह कऽ के मन के तऽ ठंडक मिललै ना। कनिया साच तू सब नहीं देखला? नहीं देखलियै हम। आ तू गई? नहीं देखलियै हम। सब भात को घर में पड़ल रह। नाक कटा के धऽ देल। चलो जल्दी भागो, देखो ना तुम भागो। बौआ हाँ माय, कते दिना तू अकेले करबा? लाबऽ ने हमहूँ कुछो टहल टिकोरा कऽ दियौ। नहीं माय, अहाँ कैला करब, हम छिते छी ना। देखी भगवान कते केहन केहन जोड़ी बनौलकै, लेकिन हम ही नहीं समझ सकलियै। माय नाश्ता में कथी बनाओ? कुछो नहीं बनाब, हम नहीं खैब, हम नहीं खैब। बर्तन लाबे के भूले गेल। भगवान अपन पुतहु रहिता तऽ एते सेवा करी, आ से हम केना भगली छी जे एकरा चाटि देलियै। रुक तो अठीबा के पुरनका नंबर पर फोन करी छी, लगही के कि नहीं? हेलो अठीबा। फूलो यहाँ उधर। कथी भेलै? माई के कोनो पता नहीं चललै। माय के नहीं यौ, हम दिन रात एक कहने छी माय के खोजल, माय नहीं भेटलै। अहाँ बहुत तकली ने? बहुते तकली यौ, बहुते तकली, नहीं भेटल। हम बुझै छियै तू नहीं भेटल ना? माय माय के बहुत याद आबै छल ना? माय के बहुत मानै छै अहाँ ना? माय चप्पल खोल चप्पल। आशीर्वाद दै छै तोरा पुतहु के। ऐसे उद्घाटन करै छै हमरा तोरा बस हमरा की तोरा बस तोरा बस हमरा माय के केहन केहन दिन देखऽ पड़लै। ओकरा हमरा कते दुख भेल। कथी बजै छलै कि हमर माय तीर्थ में घूमऽ गेल है कि हमर माय भीख मांगे चलिया। सब मौगी तोरा बस से हमर माय केहन केहन दुख कटल के होत, सब तोरा बस से दुख कटल। बौआ एकरा मारले से हमर दुख वापस नहीं होत। दर दर राज राज बौआ चली आई अन्न के चलते गहना छीन लेला, माला छीन लेला, सबके सामने में मार पीट के हमरा घर से बाहर कऽ देला। सुनै छी सुनै छी कथी कही है? सब तोरा बस में लगे मुके। आप बोल बोल तोरा के साथ की करियो? फोन कर दिया। दिया निकल दी। हमर कसूर एतबे रहे जे हम बेटा के बियाह कैली कि फांसी लगैली। देखी तो माई के हालत। मैं माफ कर। नहीं माई, नहीं, ई माफी के लायक ना हो। ये कर करबो, तू निकल घर से, निकल घर से। फोन कर देबो हम। भाई हमें माफ कर दी भाई है। भाई हम पापी जी, हमरा से गलती भा गेल भाई, हमें माफ कर दियो। हम कतौ नहीं जेबै, हमरा दिन में भाई है। हम कथी माफ करियो तोरा? तो अपने से याद करब ओ दिन, जाहि दिन हमरा लात जूता मारि कऽ भगैला। एको रत्ती नहि सोचला जे माय होत। तोरा कोन जात न, निकल ऐसे। हम तोरा माफ करबला के छियौ? तू हमरा माइक दऽ सकै नहि छै। माफी मांगे तो माय से माफ। मर my बाप करतो तो मात्र गुण जाइ छै तोरा। ये माय, हमरा से बड़ते बड़का गलती भऽ गेल। हम अहाँ ज्ञानी, हम हमरा बुद्धि नहीं है माय। मैं बच्चा समझ के माफ कर माय। हम कहियो नहीं, जे कहबै से हम करबै माय। आब कोन ढोंगी नहीं चलतो। उठ उठ, निकल ऐसे, निकल अपना घर से। सुन बेटा, सुन। आब ओकरा कतबो मारबी, घर से बैलेबी, नाम घिना जेतो बेटा। सब कहते खानदान खराब है। ये हमरे शपथ, आब हमर दुख नहीं वापस फेर से नीमन होते। काटि लेलिए दुख। ई बात तू बजै छै जे तोरा एते दुख देने हो। छोड़ि दही, आब माफी मांगि लेलकै, माफ कऽ दही। हमरा तरफ से माफ है, राख घर में। ए देख हरामी, देख मांग के ममता के रखे से देख। अभी तो तोरा तू अपना वाला तैयार हो। जगह तू एते कैली उया तोरा ही बचा देलकौ, नहीं तो तोरा कोनो गुंजाइश नहीं रहतौ। चला घर, चला घर, चला घर, चला बउआ।